लागै छै हम अपने छी गोर गे लाज शरम नै होइ छौ धोचिया सही डाही एता तोरा अपन से निकले लगै छौ हमरा गार पर न सके चास हम कह देलु हमरा त छोड़ब नै हम। बाप रे हम 4 बजे उठलिए ओइ खातिर हमर बहिन आबै छै छोटकी बहिन कते दिन पर आबै छै आ हमर एकटा बुढ़िया से छै त जड़ जड़ मरतौ आ देखतै त लेकिन हम जरा थोड़ी देबै खबर अबर काम क्या ले छियै जाइ छियै तरुआ बघरुआ जाइ छियै खस्सी मांस पठेना चाने ल खस्सी के मांस ऋण देबै भात ऋण देबै ये कनिया दिन पर आबै छै लिअ बाप रे बाप कोल्हा पर कहलियै कि जे नहि होइत रहै छै देखियौ गोइठा आनि देलहुँ आ बढ़िआँ से जे छै से पर बना लिअ गैस सठि गेलै तऽ झट सना खाना बना लिअ गैस सटि गेलै गैस दोसर भरे के आनू ना आइ तऽ हमरा तीमन तरकारी बहुते करऽ पड़तै बहुते करऽ पड़तै हाँ आखिर बात की छै कोनो ने पबनी ने तिहार छै ने कोई सर कुटुम ने कोई माने सुनू ने ये हमर बहिन आबै छै छोटकी बहिन ये बहिन हाँ दिमाग तोहर सठिया गेलै हँ आँय की किया? पहिले बता जे बहिन के जे बोला लै छी से कते बड़ा जे छै बहिन तोहर घटना करैत रहै छै से पता छौ कहिया घटना हाँ? केलकै कोनो घटना नहि केलकै ओहि खेपी तऽ वही ना वएह सब आरोप लगा देलकै ये कोई कहै छै जे हमर दही खट्टा यऽ उ तऽ कहै छै कि जे हमर दही बहुत मीठे यऽ हे? लेकिन हम नहि जानै छियै हम पैसा दै छी अहाँके जँ कनि खस्सी मांस हमरा आनि दिअ जाइ छै खस्सी मांस ऋणबै बज्जर हम खसा देबै अखन केना पैसा मऊ के निकलि रहल छै आँय आ कहू जे कहलियै काल्हि खुना मकई पर मकई में खाद देतियै रहए कहलियै पैसा ला कहलकै एको टाका नहि छै हमरा लगे ना ओ हम पैसा आनलियै हम ओकरासँ कलावती काकीसँ आनलियै ये माय दए गे देबै ओकरा माय। पछाड़ी फेर ओहि धोछिया जे छै से पैसा लगानी भिरारी लगले ओहो तोरा मने हम जे बूढ़ पुरान हम साउस में हमरा नहि देता तोरा देतो लेकिन ओकरा कोई बहिन ने कोई नहीं थे हमरा घर बाप रे बाप ई तो हमरा कथी बेटा के कहना छै जिंदगी खराब करे ला आबि रहल कथी यऽ। लए तऽ हमर बेटाके जिंदगी खराब करै लए आबै छै चलि आयल छै रास्तामे खबरदार फोन कऽ के ओकरा कहीं घुर जाला अगर नहीं तो हम कहियो जे गार नहीं दलियो ए? आ जे नहीं तो तब पान टोल में जे नहीं कोई नंगटी अहाँ लेते से हम कहने से नंगटी पूछने लेबै। वाला छै हमर बहिन एतै तऽ एतै एहिठिना तोरा कहै छौ जे नहीं एते तऽ अइते तऽ अइते किया अइतौ अहाँके बहिन ओकरा एतै से लगे बास नहीं होइ छै अहाँके बहिन बेटी अपन से एतै तीत लगै छै हमर बेटा मीठ लगै छै जब दो दिन पर दौड़ दौड़ आबै पड़ोस छै वाला आरोप नहि लगबू हमर घर वाला एहन नहि छै हमर सब बहिन एहन हमर छै। बेटा हेते गो बात नहीं छुपाबै छै टोटल बात ओहि दिन जे छै से गोहाली में गेलियै सब टोटल बात कोन हमरा बेटा खोलि दऽ कऽ कहै छै? कहै छै। छोटका बेटा आँय? दैया? छोटका बेटा दऽ हम की कहबै सब बात हम कहै छी अहाँके बेटा के मुँह नीके ने या हमर बहिन केना ने हमर बेटा नीक छै कहै छै जा आँय? हम बेटा के जे छै से एकदम इंद्र परी सनक जे छै से ए, हम बाप लड़की रे बाप। करबै और उ जात बरात ने के लिअ साथ तऽ? आ उ धोछिया जे छै से हमरा बेटे के आबिया फुसलाबै लए। हाँ, फुसलाबै लए आबै छै हमर बहिन एहन नहि छै कोई आरोप नहि लगाब हमर ताहि बहिन दिना पर। से जाहि दिन से तोहर बहिन आबऽ लगलै ताहि दिन से छोड़ा के ने पढ़ाई लिखाई में मन लगै छै ने कोनो काम काज में हमे नीक बहिन लगै मे छै दोस्त छै आँय? कि अहाँके बेटा आ की कऽ देलक हन की रे तऽ ताहि दुआरे कहि देलियौ हन खबरदार अखन भेलै हन 8 दिन आ गेला तकर बाद हमर बेटा के नि आब सुधारो 2 दिन से भेल हन। एतै हमर बहिन एतै तऽ एतै अइतै तऽ यहाँ झाड़ू से हम झाड़ि कऽ ओकरा भगेबै अइतै एते गो हमरा भऽ गेलै जे हमरा घर में एकटा बिना बात हमरा सुनि पूछल। लिअ अहाँके जे नैहरा से भौजा आबैत रहैया बहिन बेटी आबैत रहैया बहिन आबैत रहैया तऽ हमहूँ झाड़ू से स्वागत करब हमरा हम कहि दै छी हमरा भाई के जे छै से हमरा जे छै माय बहिन हमरा सबके जे झाड़ू से मारबी हाँ नक्शा बदलि देबो से हमर बहिन कोई ना अहाँके सब हमर हमर बहिन आबै छै तऽ केकरा तोरा बाप के के से केकरा भाई के केकरा फुसलाबै ले एलो केकरा की कहितो हमर बहिन केकरा फुसलाबै लाबै छै हमरा बेटा छोटका बेटा के फुसलाबै यऽ बेटा के फुसलाबै लाबै छै बेटा के थुथुन नीके न छै बेटा के फुसलाबै लाबै छै खबरदार खाना तब नहीं बनतै छो खाना अरे भाई, आइ आइ जे छै ले ने भूख जाओ, हम गैस भरा के आनि लेब हमर बहिन एतै आइ गैस भरा के अनबही आइ जे छै सब गैस ने रहतै बांस ने बचतै बस तऽ ले ने जाओ कलावती छिना पैसा कते दिना भए गेलै नहि बाप देलकै रे बाप खेत हे हे ने सुनो हटि ना जरिए हटि ना जरिए बाप रे हम की कहै छै कतऽ जाइ छलियै केना अहाँ टोकि देलियै से कहू तऽ पहिले अहाँ कतौ जाइ रहियै हमरो जरूरी रे धड़फड़े जाइ रहियै हटि ना खेत हमर पटाइ छै दमकल बंद कऽ देतै तहन पटतै से पहिले कहू ने हमे जे पटा के खेत के ओहिना सुखा रहलियै पैसा ओहिमे उड़िया नहि देबै तऽ खेत उपजतै हम ओकरा पैसा देलियै हन कि अभी उधारिये कऽ रहल छियै की उधार कऽ रहल छियै अहाँ उधारी करू कुछ करू हमरा पैसा जे ओहि दिना लेलियै रहए हाँ 500 टका ओ हमरा दए दिअ एक बोरा खाद भए जेतै हमे छीट देबै खेत में सुनू ने अहाँ एक बोरा खाद छिटबै से पहिले कहू आ हमर अखन कतौ एकटा भावो नहि भेलै हन आ खेत में हाले नहि छै अहाँ पस्ता एगो करबै तऽ चीज हमहूँ कहू, पस्ते खेती करबै। सुनू ने, पस्ता खेती करबै हमरा से नहि कहियो पैसा लै छियै अहाँ अपने आगे पानि निमहै छियै हम अपना आगि पानि नहि अरे भेलै 5 दिना 10 दिना राखलियै ठीक छै मगर हमर पैसा इंसान के हिसाब यऽ तऽ हमरा पैसा दए दिअ जे हमर खेत सूखि रहलै गहूँम पटायल छै हमर हमरा घर में अभी दिक्कत छै बुझलियै ना हमरा की अहाँ कहै छै घर में दिक्कत यऽ तऽ हमरा घर में दिक्कत अहाँ भसेबै देखियौ टास में नहि बाजू तऽ अहाँ से टास में नहि बेसी टास हमरा में बाजऽ नहि अबैया, मिलानिये बुझलियै से कहै छी हमरा पैसा दए दिअ जे हमर खेत सूखि रहलै सुनू, जखन अहाँ लै छियै तखन हम ककरो नहि कहै छियै अखन जे यहाँ चरचराइ छियै एहिठिन तऽ कते लोक सुनै छै जे कलावती पैसा लऽ कऽ खा गेलै से 5 कट्ठा खेती करै छियै तऽ 2 बीघा खेती करै छियै बेसी कपार पर टेंशन चढ़ल पटायल रहै छै। हमरा अपने 5 बीघा खेत है, भाषण के हमर जमींदार है। अहाँ के बहुत ये अहाँ के हमर पैसा दे न दिया, ई सीना जोरी नहीं है, हमरा पैसा दे दिया। ई पैसा दे के हमरा माथा गरम दे रहल समय एके रंग दुनिया में नहीं रही एले। समय अहाँ के ठीक छै, नीच ऊंच सबके समय होय छै, बुझलियै न? सदा से अभी नहीं ककरो रही एले हन ने रहते। जाइ छियै दीदी एहिठिना बहुत ऐश मौज मस्ती करबै। और बाप रे बाप, जते हमरा ओतऽ नहि नीक लागैत रहै छै अपना ससुरारिमे, तते हमरा दीदी एहिठिना नीक लागै छै। आ जाइ छी हम सब व्यवस्था बिगड़ रहा है। सुनिए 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 ना, अहाँ सुनिए सुनिए नहि कराबै छी हमरा। उ सब बोलै छै सुनू काका, हिनके ओहिठाम हम जाइ छलियै, हमर पुतहु जे छै से नहि धोछिया समझि रहल छै। फेर जे छै से बहिनके कहलखिन जे बहिन हमर आबि रहल छै। ई तऽ जानै छथिन जे हमर छोटका बेटा जखनी आबै छै ओकर बहिन तखनी पगला जाइ छै, ने खाइ छै ने पियै छै, ने कतहु पढ़ै लए जाइ छै, कुछो करै छै। काल्हिके डेटमे जे कोनो घटना घटि जेतै तऽ कतहु मुँह देखाबै लए। अरे सुनिए लालमुनिया कनिया, ज्यादा मत बोलिए, समझ गए ना? इस सब से जो है सो गांव का जो है सो सब अथी खत्म होता है ना। सब यही सीखना शुरू करेगा कि हम भी बहन को बुलाएं, हम भी बहन को बुलाएं, और सब बहन जो है जो खूटा गाड़ गाड़ के यहाँ पे खाएगी तो हम केना काज चलते से बुझे छियै। हाँ हैं, कहो के मतलब अहाँ के देखसी घर में हेतै, अहाँ घर से सबके घर में फंसा लगतै। तऽ समाज कैला होइ छै जे केहनो भारी समस्या आबै छै ओकर समस्या के समाधान करे के लेल, आकि समस्या के और जटिल करे के लेल। तऽ तें ने हिनका बुझनुक आदमी छथिन। आइ आइ 10 के नेता में रहै छथिन, हर समय जे छै से बाहर भीतर रहै छथिन, आइ बड़का इंग्लिश फारसी सब जानै छथिन। तें हिनका लग एलियनि जे अपना इंग्लिश के स्टाइल में केने समस्या खत्म कऽ देथिन। नहि नहि, से तऽ हम जे छै से हिनका घर जेबनि, बुझलखिन? अबै छियनि हम, ओकरा हम बुझेबै जे कोनो जे छै से बहिनके अबैके एगो प्रयोजन होइ छै, कोनो काज राजमे अबै छै, कोनो मूड़न उपनयन एहि सबमे अबै छै, आ कखनो जखन मोन भेल तखने आबि गेलहुँ। आखिर फेर बहुत बहुत धन्यवाद हिनकर, हम पैर पकड़ै छियनि और जिंदगी भर एहसान नहि हम भूलबनि हिनका। अगर ई समस्या जे हटा देथिन तब तऽ हमर जे छै से पूरा शांति हेतै और हम अपना बेटा के धूमधाम से हम बियाह करबै और ई संकट से हम दूर भऽ जेबै। सुनिए ना, हम जो है सो जा रहे हैं और इसमें जो है ना 2-4 ठो लड़का को जो है थोड़ा बोलने वाला लड़का को भी बोलेंगे, 1-2 ठो वृद्ध को भी बोलेंगे, जो इस पर जो है सो थोड़ा चर्चा उठाइए। लड़का उड़का नहीं, वो सब जे छै ने से बुझनुक आदमी सबके लेबै। लड़का की जाने गेलै, उतार हो हो कऽ देतै, गिदर बानर नहीं तो एकदम बतू नहीं तो बकिया देतै। अरे बकियाएगा नहीं तो कैसे वो भागेगी? वैसे नहीं भागेगी। अच्छा, बड़ा चालाक आदमी है। ठीक है, बहुत इसीलिए लड़का को भी लेंगे, समझ गए? और बूढ़ पुरान को भी लेंगे, जिससे जैसे होगा वैसे होगा। नहीं तो कल से जो है सबकी बहन यहाँ के बैठेगी और केरा चूरा खाएगी, इतना रहेगा तब अगर ये समस्या नहीं समाधान करथिन तो अकेले जे छै औरत भ के बढ़िया से झोटा पकड़ के पोटा निकाल देबै, जे कोई नहीं पान टोल में कहीं नहीं से आई क के। नहीं नहीं नहीं, रमा कठलवा गाम घर में क देलकै। नेपाल वाली भौजी है, नेपाल वाली भौजी छै कि नहीं? छियै। हाँ, हमे दिलचनमा छियै। हाँ हाँ, बोलू की काम? ई कहलू जे अहाँ जे अपना बहिन के मंगाबै छियै एहिठिना। हाँ, आबै छै, आबै छै। सुनू ने, अहाँ तऽ की कहै छियै, हमरा तऽ तामस उठै छै। अहाँ जे अपना बहिन के मंगाबै छियै एहिठिना, ई नीक बात नहि छी, बुझलियै ने? नीक बात छै। ए भोरे भोर उठलै हँ, कहै छै हम अपनो बहिनके मंगाबै छियै। कहलियै के कहलक यऽ? तऽ नेपाल वाली आयल रहै ने मिलै लए, तऽ कहलकै हमर बहिन आबि रहलै यऽ, हम अपनो बहिनके एकरा फोन करियौ ने। हम ले हे फेर जमा समारके बात कर, हमरा जा फोन कली करै लए। तऽ बहिने ने बहिन लाबै छै तऽ की करतै, भए जाइ छै, भेल जाइ छै। बहिन आबै, बहिन नहीं तऽ रहै तऽ ने हुलुक बुलुक हुलुक बुलुक ई सब बात हमरा नहि नीक लागै। करत हुलुक बुलुक हमर बहिन नहि करै छै। ओ बड़ा आयल रहै तऽ एने ओने आर धूर पर घुरल घुरे रहे, एना आबै छै लोग। बहिन कथि है घुरल पड़े रहे तऽ अहीं के गेल रह पटियाबै ल। पर हमरा किया पटिया? तऽ हम वएह काम करै छी, पटिये ना घुरे छी। ए बा दुईटा छड़ावत है पछा में बैठल हां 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 करे। फेर ए कोनो छौड़ा ई सब बात हमरा नहीं नीक लागैया। देखियो एना गांव घर के रीति रिवाज बिगड़ते, आ वो अपना शहर के ले लाबते, परसू अपना शहर के ले लाबते, ई नीक बात नहीं छी। हां, किछो कर चो से हमरा कोन फरक पड़तै? हमर बहिन आबै छै तऽ आबै छै, आबै छै। छौड़ा सब आगाँ पाछाँ करैत रहै छै। करतै छौड़ा सब आगाँ, छौड़ा सब के तऽ मुँह कान नीके ने छै तऽ करतै की? हमरे बहिन जकाँ छै। अहाँ के बहिन तऽ तेहन छै जे हमे जे छियै तऽ हमरा हिला दैया। उ तऽ हमरा सन के लोग जे ध्यान नहि दै छियै। ए ध्यान नहि दै छियै, जा अपन काम करू गन। आबै छै बड़ लोग ककर के। उ तऽ गेलियै खेती से देखलियै ओहि बगल आर एकटा तोड़ि देने रहै ट्रैक्टर से, तऽ ओकरा सेरिया के कहलियै जाइ छै नेपाल वाली भौजी के कहबै एना ने जे करै छै, गाँव के रीति रिवाज बिगाड़ै छै, ई नहि नीक बात छी। कथी के रीति रिवाज? हमर बहिन के तऽ रीति रिवाज बिगड़ै छै। बहिन आबै तऽ बहिन नहीं रहते तब ने खैन ओहि रास्ता पर खैन ओते चश्मा पिन के फोटो केलक ओइ छड़ा सब त ओकरे पाछा पागल रहै छै। हमर बहिन एहन छै त खिचतै ना फोटो त अहाँ के के दाल में पानि हमरा दाल में पानि नै करतै छड़ा सब बिगड़ल जाइ छै। छौड़ा सब बिगड़ल लेब लाबै छियै बहिन के 8-8 दिना राखै छियै 10-10 दिना राखै छियै। त छौड़ा सब से त हमर बहिन के के आबै छै दोष दै ल। ए खैन लिपस्टिक खैन चश्मा आ खैन घुमल घुरल रोड ए रोड ई की छियै हिरवाइन छियै उ। हां हिरवाइन ओकरा कह दियौ नै आबै ल एना में संस्कार बिगड़ल जा रहल है छौड़ा सब के ई नै कहबै। संस्कार बिगड़े छै ना त बिगड़े छै जकर बिगड़े छै तकर हमरा कोनो फरक पड़े वाला नै छै। आइ दिन से याब नै हमरा दुआर पे एहन बात कहैले से हम कह देलु हम अपना घर त संभाले नै चाहिए। ए गाम से ओइ गाम झुलफी देखै ने घुरै छै आ कहला जे आइ दिन से हमरा नै कहैले या ई सब बात हमरा बर्दाश्त नै हैत। कि हमर बुढ़िया आगा चढ़ेला बढ़ेला तब बुढ़िया की चढ़े त छड़ा सब हां हां ठीठी करैत रहे। ला शरम नै एको रति होइ छै लेट भ गेलै के ला शरम होइया जे हमरा परोछ मेरा पुतो के पैसा द देलियै अहां एक रति ज्ञान होय के चाही ने। एगो चीज सुनत पहले हिनकर पुतोह मांगलकन तब न देलन कि घर के अनाते पहुंचा दे घोड़ा घोड़ी के मांस खा के जे एलखिन पहले घोड़ा घोड़ी के पहले कहत ना बेटी पुतोह के जेना खराब करे छै। हमरा कोन बेटी पुतोह के जब सास में नहीं रहै छै त नहीं जाय छै अंगना घर हमरा से कोनो दोस्तीए ने हमरा पुतोह से कथि जे सब सिखा पढ़ा के बर्बाद ना से त ई नै दोस्ती करै छथिन त हिनका से नै करै छै ना हिनकर पुतोह की कहै छै दोस्ती करै छन हमरा से त तै दुआरे करै छन पैसा द के खराब करै छै। आइ कोन देखान छै पैसा द देलियै काल खुना हमरा पुतोह के ल के उड़ारिए देबै दोसर छोरा मुनसा साथे। अच्छा कोन छै हम दलाल छियै इहा उड़ार देथिन बुझलखिन ना बड़की चाची पुतोह के त उड़ारे देलखिन उड़ाल के खबरदार दलाली करै छै 12 रुपया रहत 12 गो बार जे छै बदल रहल छै शरम नै होय छै। कैला पुतोह मांगलकन पुतोह नै मांगतन नै हमरा कहतियै रह जे हां हम विदेश में रहियै हमरा कहतियै रह। आ जखन अहाँ कहै छियै जे हे हमर कनिया के पाइ ल के द एबै तखन बड़ नीक हम त कहै छियै त बड़ खराब कर के बच्चा खसैया लुत्ती लागैया रुपया नै य हमरा जे छै से पैसा ल के देलकै। तोरा खल्ला ढुकल छौ तोरा बजार खसल छौ हमरा के बजार खसल बजार खस पड़तौ जते जे दोसर बेटी पुतोह के लुबरैया जे छै सब झगड़ा लगेनी तते आ आंख देख के ले था लड़े ला सनमा एक सरती कहते रहा ओना के हम कहियै की जे गे my गे my कतौ रोज मिलै छलियै कहते रहा ने हां ये अहाँ के पुतोह पैसा मांगैया हम खिचार के दतियै रहा पाचार लेकिन चुगलैया जे मौगी सब खिचार गना सडाही सब हमरा पुतोह के सडाही त तू छा भडाही तू छा मुजवान खींच के जे पैसा देतै तकरा पैसा खींच लेबो थूक लगा के पैसा गिनिया थूक लगा के हमरा से मांग के हमरा हम थूक लगा के ने थुकार देबो जे छै नकार देबो थूक न गेलियै ई ऑटो वाला न आधे रास्ता में उतार दै छै। दीदी दीदी गे तोरी चल एली यली बाप रे बाप को चल एली हम तोरा खातिर त हम त अगे तू अंदर में रहै छी हम कहलियै तू इंतजार करबी ओत नहर ल अंदर में काम तोरे खातिर मन पसंद तोरा ल बनबै छलियो हम खाइ ल तोहर बुढ़िया कत छौ नटिनिया धर ककर नाम ला गेल त कतो मरैल बाप रे बाप ले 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 अकर एल दिन है ना सुनी ना बाप रे बाप हमर घर वाला ना कहलकै कि हम त जेठ सास से बात नहीं कर पाबै छियै त तू हमर जेठ सास ल तोहर पसंद के बढ़िया वाला अथी देलकै य गिफ्ट। अच्छा कियाकि हम खोल नहीं सकै छियै उ पैक कर के देलकै पैक कर के देलकै हां त हमरा देतै न त आ सुन एबरी त जाने त हम तोरा रिह हमरा ल 15 दिन तक कम से कम ए तू टेंशन न ले हम अपन घर वाला के कह देलियै जहिया हमर दीदी कहतै जे एत इतना से जो मतलब जो नहीं जते दिन कहते रहेला ओते दिन रहबै अपना मर्जी से हम आयब त कह देली ना आब टेंशन नहीं छै दुनू बहिन खेबै आ घुमबै चारू बगल तोरा हम कत कत घुमेबै तोरा था छौ हमरा ना अबरी बेर हरेक जगह घुमा दिए ठीक छै चल ना तू कत कत छुट्टी ला के लिए ए जत जत घुमी तत तत घुमेबै हम आ तोरा और बता तोरा की खाए के मन कर से हमरा खाए के मन तू जे दे देबी अपना हाथ से खस्सी का मांस बनेना छै हमर पसंद के फेवरेट छै ना। और जीजाजी के की हाल समाचार बात विचार करै छी हमरा फोन करना रहो कहलिए कि हम अहाँ से बात नहीं करब कहे जे की हम कहलिए कि हमर दीदी कस घरे छोड़ दै छियै रहै छियै बाहर में कमबै त कहलकै कि की करबै मजबूरी छै वएह कमबै छै तब त कनी पैसा तैसा हाथ में रहै छै कनी हम जा हाई फाई कहै छै से कथी से तू त हाई फाई में रहै छी लेकिन घर द्वार कहिया बनेबी। घर द्वार बनेबली बुढ़िया छै एकटा नहि बुझै छी तू बुढ़िया हमर छै कपार जपार छै एना बुढ़िया नहि सुधरतो हमर सास देखै छी हमरा मुट्ठी में रहै छै ओकरो हम त कहै छी लेकिन हमर मुट्ठी में रहै वाला मसन नहि। अच्छा ई सब छोड़ दे चल हमरा भूख लागल छै खस्सी के मीट कली त खस्सी मासु बना के राखना छै देखै छी ने गैस नहि भरल के त हम जरना में पका के राखना छै तोरा खातिर। हरि राम हरि राम राम यो गोआ के भर जाय छै हे जाय छै त ढाठ टूट गेल ने ओकरे कहलिए ढाठ बान्हि देबै। अच्छा अच्छा कहलिए त कहत ई बेबी जी जे छै आ ई हमर पैसा लेने छै नहि दए रहलै खेत पटेलिए आ खेत में जे छै से सुखल जाय छै कहिया हम खाद यूरिया छिटबै ओ पैसा नहि दए रहलै या तोरा सबके किया ने कहै छै ओकरा महिला भए के हमरा से लड़लै अंदून ओकरा से पैसा मांगलिए त उल्टे के कि अहाँ सब मांगे गेलू रे कोई पैसा देले जाय छै ककरो ले गेला उल्टा उल्टे के मांगे गेलू रे। अरे कका चक्कर में तू पड़ला ओ तो चूल्हा लग बैस के जे छै नवकी नवकी कनिया खोजने फिरे छै जे हमरा जे नहीं बुझे तकरा से हम टाइन लिया टाइन के लए आनै छै बुझलक ने पुतोह सबहक पैसा रखने छै आ पुतोह बजती त बजती कत कतौ कतौ त बात फुटिए जाइ छै आ मांगलिए ने टाइप के लोग छै बड़ा गड़बड़ छै चक्कर में लोग पड़ैए त हम नहीं जानलिए जे एहन ओ हमरा साथ करते कहलकै 5 दिन देब आ 15 दिन भेलै आ जाइ छियै तऽ कखनो कहलक कहि दे अंगना में नहीं छै जो रुपैया पैसा कतौ किछु दी ने तऽ कम से कम ओहि आदमी से बुझि ली जे चलता फिरता छै। हम तऽ जे छै रमता जोगी बहता पानी सब ठाम ने जाइत रहै छियै चक्कर में नहीं फसिया। एकटा बात ओकरा कहिया नहीं तऽ जाहि दिना हमरा दिमाग घुरलै ने तऽ पता लगा देबै हम। बाप रे बाप आय ओकर बहिन अइतै से तऽ हो मैया के मैया लगै छै आबि गेलै बड़का बक्सा पेटी लऽ कऽ गै कतऽ छै गे मौगी निकल तऽ पहिले तू। अरे बाप दैया ए हमरा के करै छियै अस्थिर से बाजू न हमर अगी बड़का बहिन आबि गेलौ। हां एलै ओ धछिया के लाज शरम नै होइ छै जे बिना कहल जे छै से आबि गेलै। आइ जे छै साइ डाही का ओकरा सेक के हम खैबै। बाप रे बाप हमरा बेटा के जिंदगी खराब कर नहीं हमर बहिन सुनते त फेर की कहतै ये हल्ला के करछे ओते। हां कथि हमरा कहतै बढ़िया साज करैला न चीर का नमक भरि के फ्राई करबै ये कमेला खाइया। हां त बाप के कमेला खाइ छै से के कमेला दैया के दैया उ त हमरे बेटा के कमेला खा के तोड़ देबो ज्यादा बेटा कमेला खाइ आ ज्यादा तोली त तोड़ देबो लोल के ज्यादा हमरा से बेसी लाभ होने त ठीक कह देब हम हमरा तो ठीक कह देबी। अहिटा साउस छै के दुनिया में और ककरो साउस छै कथि के हल्ला है छै मम्मी जी गोर लागै आ जा कहै छै कि त गोर लागै छै हम अपने छी गोर गे लाज शरम नै होइ छौ धोछिया सही डाही एता तोरा अपन से लगै छौ हमरा गार पर न सकै छै हम कह देलु हमरा त छोड़ब नै हम कथि ने छोड़बी कथि ने छोड़बी से पहिले कह कथि ने छोड़बै आ गार के परबै से परबै के गार परबै के परबै। मम्मी जी सुनू न हाथ जोड़ के कहै छी भले हमरा प्यार मोहब्बत से कहबै हम एक दिन के बाद चल जेबै लेकिन दीदी से झगड़ा कथि ल करै छियै अहाँ के बारे में पता य सबके जते नटिन छियै पता नहीं केहन नटिन। ई पहिले अहाँ के समझा बुझा के जे कहलौ जे नहीं आबै ले त ओइ दिना की कहली जे नहीं ले आ फेर कथि लालिए अहाँ के भौजाई एक महीना रह के गेल रह से कथि छी हम क्या क्या के दलु खा हमर भौजाई जे छै से एते अथि करै छै हमर भौजाई एते सब एते लेकिन ई धोछिया नहीं। अबरी बेर आलिए ना अबरी बेर रह ले छियै ओकर बाद कहियो नहीं आब अहाँ के दुआर रह ले छियै 7 दिन अभी 7 दिन अभी दिन त रह नै देम आ यहाँ जे छै से यहाँ एक मिनट रात एक महीना रह के जेतै अहाँ के भौजाई आयल त रहल ना एक महीना जे कहै छै नहीं रह हमरा सोजा हमर दीदी के नै मारि सकै छै बुझलियै कि नै नहीं मारि सकै छै नहीं मारि सकै छै केना केना करै छै हमरा साउस छै हमहु लाइन पर लाइब दै छियै साउस के मतलब एही लग दुनू सब तीन मिल के अइली हन आ त अथी बड़का करै ले अहाँ के छोड़ब आइ एना सुनी दीदी ई एना नहीं मानतो ई बहुत एकर तमाशा देख लेलिए आ एकरा छोड़े के नहीं छोड़ के तो कथि छोड़ छोड़ कथि कथि छोड़ बुझली तोरा की होइ छौ गे ए ए फाड़ दे छौ कपार त भाग भाग धोछिया एते ठा जमै अपना से मेहमान के एहन बेइज्जती करबै मेहमान अपना से सरे भरे छ अपना भाता से तोरा से कोनो कम या धोछिया जल्दी भाग भाग न त झाड़ के भगेबो जल्दी है त चल जो चुपचाप त सकै छौ चल जाला की सोचै छी गे कथि सोचता राइट ना रहता हमर बहिन दीदी धोछिया तहिए एना सुनी जहिया अपन अलग में घर द्वार बनेबी ना तब हम आइबो आराम से रहबो। महीना कहै छै उ एक महीना आगे आगि जोगा कर आगि नहीं देखी टोला पड़ोसी सब सुनतै त केना हमरा थू थू करतै सेटा बुझली हमर भाई बना के पता चलि जेतै ने कथि तू सिखाबी करै छी कथि करै छी मतलब कि गई में एकरा फिर की करल छै हम झाड़ के धोछिया के बेटी सब क्या न समझै छी लाज शरम के बहिन आबै माय आबै आ जते गाबै छै पूरा गांव के जे छै से बोलाबै छै तकर बाद देखी हाय गांव का हे देखियो काका मैं चल जो देखिए तमेसा ओना नहि समझे वाला छै। है एकरा बांध के रस्सी ला ले, एकटा रस्सी ला ले। ढार के हम तोरा आगि रस्सी हमरा आगि लगा दे। हमरा कमा के खियाबै तू छियै। हमरा रस्सी लगा करबी। ला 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 चश्मा हमरा रस्सी लगा करबी। तू तू हमरा रस्सी लगा करबी। जल्दी चुपचाप कहीं चल जा। कोनो चीज अथी ने भूत कहीं चल जा नहीं त आई हम जैसा धोछिया के बेटी के हम बताबै छी। भैया एक हफ्ता मात्र रहतै। किया एक हफ्ता एक दिन रहनाइ मुश्किल छौ न त कहीं जे छै सरारी के बेटी के चल जाए। थूकी ना अहाँ के दुआर पर थूक फेकै ला नहीं आब जइया तू आप जल्दी जते जल्दी हेतौ भीन भए जो ठीक छै ओकर बाद हम एबै। जा हम जिंदा रहबै त भीन होय के त कोनो अथी ई बुढ़िया बुढ़िया मर जतौ ना त एक चूरू पानि नहीं दिया गुरु बाबा तोहर माय मर जतौ तोहर भौजाई मर जतौ तोहर खानदान मर जतौ हमर खानदान न तेहन जे छै से छै मरबै ना त पिल्लू फरत देम अहाँ के तोरा माय के पिल्लू फरतौ तोरा जे छै से बहिन के पड़तौ तोरा भौजाई के पड़तौ बेटी के ना कोई बेइज्जती करत त फेर कथी तू आइन के जे छै सौतीन के आ तकर बाद हमरा से तू अथी कर हमरा रहते हमर बहिन के कुछो नहीं कहि सकै छी। हम आई छोड़ै वाला नहीं छी मिर्गी उठल छै तोरा हम जाइ छियै झगड़ा नहि करऽ के छै हम जाइ छियै दीदी हम जाइ छियै हम आइए भीन भए कर अच्छा से केना जाउ केहन केहन आइ कहै छी झगड़ा नहि करऽ लए जाइ छियै बेलज्जी कहि के बेशर्मी कहि के तोड़ मिर्गी के बेमारी चढ़ल।